टुडे टॉक में अपने सबके स्वागत अछि। हम प्रमोद शाह टुडे टॉक में वर्तमान राजनीतिक अवस्था आ वर्तमान परिस्थिति के बारे में चर्च पर चर्च करै छी। एखन के वर्तमान अवस्था में राजनीतिक उथल पुथल सब देखल जा रहल छै। मधेश केंद्रित एकटा दल जनता समाजवादी पार्टी ओहिमेसँ अलग भऽ कऽ एकटा नया दल दर्ता भेलैए, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी। आइ उहे दलसँ आब की सब करऽवला छै, की छै नीति, एहि सम्बन्धी चर्च परिचर्च करब। आ एहि चर्च परिचर्चके लेल हमसब निमंत्रणा केने छी लोकतांत्रिक समाजवादी पार्टीके केंद्रीय सदस्य अभियंता सेहो छथि, क्लोथ बैंक नेपाल के अध्यक्ष, नेपाल भारत सीमा खुला सीमा संवाद समूह के अध्यक्ष राजीव झा जी, स्वागत अछि। जी धन्यवाद, नमस्कार। सबसे पहिले अपने के लोकतांत्रिक समाजवादी पार्टी गठन भेल, ओहिके लेल सबसे पहिले शुभकामना अछि। जी धन्यवाद। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी बहुत रास पार्टी सब जन्म लेलकै मधेश के लेल, होइत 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 छोट भऽ कऽ एकटा जनता समाजवादी एलै, फेर फूटि गेलै, आब की हेतै? एना छै ने, ई लोकतांत्रिक समाजवादी पार्टी टूटि गेलै से नहि कहल जाय, ई टूटले नहि छै। ई केना छै अहाँके देश मात्र नहि पूरा विश्व जे छै से एकटा ध्रुवीकृत भऽ रहल छै कि दुई धारमे ध्रुवीकृत भऽ रहल छै। तऽ ओहिने दू धारमे जे ध्रुवीकृत कृत भऽ रहल छै तऽ कम्युनिस्ट सब जे छै से अहाँके एक साइडमे चलि गेलै, लोकतांत्रिक धारके लोक प्रजातांत्रिक धारके लोक सब एक साइडमे चलि एलै। ई पहिलहो रहै, यानी किछु दिन पहिले अहाँके एक वर्ष जसपा निर्माण भेलै तऽ ओ दुर्घटना रहै। जसपा निर्माण वास्तवमे जे छै से अहाँके ई मधेसी जनताके, एहिठामका जनजाति आदिवासीके, एहि देशके जे छै से अहाँके अधिकार पहिचान चाहऽवलाके अपेक्षा तऽ रहै, लेकिन ओहि अपेक्षाके अनुकूल भीतरके नेता सब जे छै से अहाँके विश्लेषण नहि केलकै। ओहिके जे छै से अहाँके पार्टी बनाबक चाही से नहि बनलै। ओ हम ओकरा एक्सीडेंटल एकीकरण एहि दुआरे कहै छियै कि उपेंद्र जीके पार्टी टूटैत रहै आओर मने हुनके पार्टी तोड़ऽके लेल जे छै से अहाँके विधेयक लायल गेल रहै, आओर ओ जे छै हम केना बची, हमरा बचा देल जाय, ताहिके लेल जे छै से रातिके 12 बजे सादा पेज पर सिग्नेचर करऽ लायल रहथिन जे ई पार्टी बचा देबऽ पड़लै, एहिसँ जे छै से मधेशके मुद्दा कमजोर हेतै। तऽ हमर सबके संत नेता आदरणीय महंत ठाकुर जी, राजेंद्र महतो जी, ई सब जे छै से कहलखिन जे नहि, ई दुर्भाग्य हेतै यदि एहिठाम अहाँके पहिचानके लेल, अधिकारके लेल, मधेशके लेल, एहि देशके लेल काज करऽवला कोनो शक्ति यदि कमजोर होइ छै तऽ ओहिमे हम सब आदमी कमजोर हैब, ताहि दुआरे एहिके बचाबऽ पड़लै। आओर ओहिके जे छै से अहाँके रातारात एकीकरण कऽ कऽ बचा देल गेल रहै। ताहिके लेल जे छै से अहाँके ओ बचाबऽके क्रममे बहुत साथी सबके जे छै मानो मर्दन भेलै, अहाँके जे छै बहुत साथी सबके जे छै से पद अहाँके खतम भऽ गेलै। ई सारा चीजके बादो लोक जे छै से एकटा विश्वास जगलै जे हमसब जे छै से संगठित भऽ कऽ, हमसब एकीकृत भऽ कऽ एहिठामका जे छै शोषित पीड़ित सबके जे छै से आवाज उठेबै। लेकिन की भेलै, ईमानदारितासँ जे छै से अहाँके एक पक्ष काज नहि केलकै। एहिके जे छै से अहाँके वास्तवमे जनता समाजवादी पार्टी नहि बनऽ देलकै, एकरा जे छै से सपा आओर राजपा जे छै से रहैत रहि गेलै। बिना जे छै से सहमतिमे अहाँके सपाके नामसँ जे छै काज, मने कखनो जे छै से युवाके काज तऽ कखनो विद्यार्थीके काज तऽ कखनो किछुके काज, एना कऽ कऽ जे छै काज हुअ लगलै। जखन कि चाही की छलै जे इमीडिएट केन्द्र कमिटी जे छै से फ्यूजन, क्षेत्र कमिटी फ्यूजन, मने अहाँके प्रदेश कमिटी फ्यूजन, जिला कमिटी फ्यूजन, ई कऽ कऽ तत्काल जे छै से अहाँके पार्टी निर्माण करक चाही। जे पार्टी नहि निर्माण कऽ कऽ सत्ताके खेलमे जे छै से अहाँके पार्टी लागि गेलै। ई सत्ताके खेलमे लगनाइ ई जे छै से अहाँके बहुत बड़का जे छै से दुर्भाग्य छै। आब अहाँ की कहबै, ई की कहबै, एहि मने पहिलेके जे छै से अहाँके राजपा एकटा जे छै से मुद्दा बेस पार्टी छलै, कैडर बेस पार्टी छलै। ई एकटा जे छै से अहाँके अभियान छै। अपने अपने कहै छी एक्सीडेंटल एकटा छै, फेर कहै छी जे हमसब ओकरा सहयोग केलिए जे टूटऽवला रहै, लूटऽवला रहै, तकरासँ हमसब बचा देलियै। आइ जे अपन स्थिति देखबै, आइ अहाँ लोकतांत्रिक समाजवादी पार्टीके स्थिति देखियौ तऽ कतहु ने कतहु जीरोमे चलि गेलै। ओहो, ई तऽ जीरोमे जायवला चीजे नहि छै। कहाँ जीरोमे चलि गेलै, कतऽ जीरोमे चलि गेलै? कहाँ है कि उत्तर कहाँ है? ओहो ओहो हो, की होइ छै ने अहाँके, जी। ई अहाँके देखाइ देत, देखाइ देत पदके लेल, पावरके लेल, मने लोकसब जे छै से अहाँके संगठित होइ छै, लेकिन जे छै से अहाँके ई सब जे छै से अहाँके पदके लोलुपतामे, पावरके लोलुपतामे ई जे छै से एतऽसँ ओतऽ भटकैत रहै छै। लेकिन अहाँ एखनो देखू जे जे छै से अभियानी छै, जे पहिचानवादी छै, जे अधिकारवादी छै, ई सब जे छै से अहाँके माननीय महन्थ ठाकुर जीके साथमे छै। किछु लोग जे छै पद बचाबऽके कारणसँ एतऽसँ ओतऽ भेल हेतै, ओ देखाइ देत, लेकिन जे छै से अहाँके आइयो अहाँ जनता समाजवादी पार्टी 51 आदमीके मात्र है, 51 टा कार्यकारिणी मिलकऽ जे छै से पार्टी झण्डा नाम कब्जा कऽ लेलासँ पार्टी कब्जा भऽ जेतै। ई जे छै से समग्र पहिचानवादी अधिकारवादी देशके के लोकके ई जे छै जनता समाजवादी पार्टी छलै, आओर ओ हमरा सबके साथमे छै। ई अहाँके देखा रहलै अपन पद धरापमे पारिके रखब रहऽवला रहऽके लेल तैयार छलैए। अहाँके बीचमे हम कहऽ लए चाहैत रही कथी जे ई पार्टी जे छै से अहाँके पहिचान आओर अधिकार दियाबऽके लेल निर्माण भेल छै। एहि देशके वैकल्पिक शक्ति निर्माण करी ताहि उद्देश्यके साथ निर्माण भेल छै। अहाँके ओहि टाइममे, ओहि टाइममे जे छै से के पी ओलीके कहै छै जे प्रतिगमनकारी छै। यदि के पी ओली प्रतिगमनकारी छै तऽ शेर बहादुर देउपा की छै, प्रचण्ड की छै, 30 दलीय मोर्चा छोड़ि कऽ चलि गेल रहै। ठीक छै, ठीक छै, अहाँके ठीक छै। ई गोली चला कऽ जे छै से अहाँके संविधान जारी करऽवला कांग्रेस पार्टी की छै? ई प्रतिगमन अग्रगमन किछो नहि छै। के पी ओली जी जे छै से अहाँके उपेंद्र जी के निकालि देने रहै सरकारमे सँ, ओहिके लेल जे छै से ई चाहै छलखिन जे ओहिके साथमे नहि जाकऽ दोसरके साथे सरकारमे जाय। नेताजी, पद लोलुपता के कारण से अपने कहलियै जे एम्हर से ओम्हर भऽ गेलै। प्रमोद शाह के गप करी, प्रमोद शाह राजेंद्र महतो जी के खास सांसद, मेयर साहब के गप करिए, एहिठमन के मेयर साहब लाल किशोर शाह जी, ओहो राजेंद्र महतो जी के खास व्यक्ति। आखिर ई खास बेखास केना भऽ गेल? अहाँ देखू, एना छै ने, ई तऽ खास पार्टीके होक चाही, व्यक्तिके खास कोनो के ककरो नहि होक चाही। आओर ओ ई जे छै अहाँके जहाँ तक बात करै छी लाल किशोर जीके, तऽ ई जे छै से व्यक्तिके खास, हुनका तऽ जनताके खास होक चाही। आओर ई पूरा जे छै से नगरपालिकाके लोक जे हुनका पर आशा विश्वास जगेने रहै, जे भरोसा केने रहै, ताहिमे जे छै से ओ वास्तवमे ओहि भरोसापर उतरलखिन। तऽ अहाँके बुझल हैत क्लॉथ बैंक जे एतेक बढ़िआँ काज करै छै एहिठाम पूरे देशमे जे छै से होम आइसोलेशन सञ्चालन, निःशुल्क ऑक्सीजन सिलिंडर लगायतके काज केलकै, लेकिन राजेंद्र महतो जीके संसदीय बजटसँ जे 10 लाख रुपया ऑक्सीजन सिलिंडर खरीद करऽके लेल देल गेल रहै, से ई नगरपालिका मने आओर नगरपालिकाके नगर प्रमुख लाल किशोर जी फ्रीज करा देलखिन। तऽ ई जे छै ने, ई जे छै से समग्र अहाँके एहिठामका नगरपालिकाके लोक जानि रहल छै, समग्र हुनकर मतदाता जानि रहल छै जे मने ई ककर नजदीक छथिन। जे अपन मतदाताके नहि भेलै से पार्टीके नेताके हेतै। ताहि दुआरे जे छै से ई लाल किशोर जीके या नगरके विषयके बात यदि करै छी तऽ ई जनता मूल्यांकन करतै जे ई जनता जे छै से लाल किशोर जीके छोड़ि देलकै या लाल किशोर जी राजेंद्र महतो जीके छोड़ि देलकै या जे छै से की छै। ई जे छै से आब 6 महीनाके बाद चुनाव छै तऽ ई पता चलतै ने जे के ककरा छोड़ि। नेताजी, आरोप लगेनाइ बड़ा इजी होइ छै। अपने मेयर साहब पर आरोप लगा देलियै? कोनो आरोप नहि लगबै छियै। ई जे छै से ई अहाँके माध्यमसँ हम जे छै से हिनकर पूरे नगरपालिका के जे हिनका मत देने छलै 21,000 तिनका सब आदमीके हम ई कहऽ लए चाहै छियै जे ओ 10 लाख रुपैआ जे अहाँके ऑक्सीजन सिलिंडर खरीदके लेल जे छै से बजट विनियोजन भेल रहै, ओ की कारणसँ नहि भेलै से मात्र एकटा जे छै से ओ प्रश्न पारि देथिन तऽ बस भऽ गेलै, हमरा एहिसँ बेसी आरो किछु हमर कहबके छल। आरोप जे अपने लगेली है, अपनेके पार्टीके जे सांसद एहिठमन से जीतल छथिन राजेंद्र महतो जी, जी की कऽ देलकै जनकपुर के लेल? देखू, राजेंद्र महतो जी की केलखिन हँ, अहाँके सबसँ पहिले राजेंद्र महतो एहिठमका मात्र जे छै क्षेत्रके नहि, राजेंद्र महतो पूरा जे छै से अधिकारवादी, पहिचानवादी आओर ई जे छै से अहाँके समग्र शोषित, पीड़ित, उपेक्षित, अवहेलितके जे छै से एकटा विश्वास छै, आस्थाके केन्द्र छै। यदि विकासके बातके मात्र यदि करब तऽ 2 अरबके जे छै से अहाँके एहि सालमे जे छै एहि क्षेत्रमे विकासे बजट आयल छै। हुनकर संसदीय बजट मात्र 6 करोड़ छै, लेकिन जे छै से विभिन्न मन्त्रालयसँ जे पैसा आयल छै, अखन जस्ट एहि अषाढ़सँ पहिले जे छै से 33 करोड़ रुपैआके एकटा छलै अहाँके ताहिके बाद जे छै 50-50 लाख रुपया हरेक वार्डमे देलखिन। तऽ ई मात्र ततबी नहि, एहिठाम जे छै से एहिठामका लोकके हुनकर जे छै से सिफारिशमे लोक सेवामे नियुक्ति, अहाँके जे छै स्वास्थ्य कार्यदल लगायत जे छै से ओहि एहिठाम अयलाके बाद एहिठामका एकटा मधेशवादीके चिन्तन करऽवला मधेशवादी लोकके जे छै से जे अहाँके गौरव भेलै, जे ओकरामे जे छै से अहाँके एकटा विश्वास पनपलै, जे मजबूती एलै, आइ तक जे छै से अहाँके ई पहिल विगतके जे इलेक्शन छलै ई पहिल इलेक्शन छै जे एहि धनुषा जिलासँ जे छै से अहाँके मधेशवादी जितलै आओर मधेशवादीके सम्मान आओर पहिचान भेटलै। मधेशवादीके सेहो जे छै एहिठाम लोक जे छै सुनऽ लगलै। ई मात्र जे छै से राजेंद्र महतो जीके एहिठामसँ जितलाके कारणसँ भेल छै। जनता के की भेटलै? यहाँ मधेशवादी के तऽ पहिचान भेटलै, जनता के की भेटलै? जे ई चिप्पी जे फाटल में चिप्पी साइड नहि, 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 देखू केना छै ने, एके बेरमे एक तुरन्त परिवर्तन नहि होइ छै। तुरन्त जे छै से अहाँ कहबै जे ई पाँच मने एक कार्यकाल 5 वर्षमे जे छै से पूरे सारा परिवर्तन भऽ जेतै, सारा सम्पन्न भऽ जेतै, से नहि। ई देशके जे अवस्था छै आओर अन्य जे छै से क्षेत्रमे, अन्य क्षेत्रमे जे विकास भेलै ताहिमे जे छै से अहाँके ताहिसँ कनिक बेसी भेलै कि नहि भेलै। सबसँ पहिल बात अहाँके राजेंद्र महतो जीके अयलासँ एकटा की बात भेलै, अहाँके एहि देशके जे छै से प्रथम लोकतांत्रिक शहीद शहीद दुर्गानंद झा जी, जिनका जे छै से अहाँके मने एकदम अधेरमे राखि देने, जिनका जे छै से एकदम मने कोनो जे छै से अहाँके चर्चा नहि हुअ दैत रहै, आइ हुनका नामसँ जे छै हुनके गाँवमे जे छै से अहाँके अस्पताल निर्माण भऽ रहल छै। अहाँके सम्पूर्ण लोकके जे छै डॉक्टर लक्ष्मी नारायण झा जे एकटा प्रातः स्मरणीय नाम छै, हुनकर नाम लैते मात्र लोकके जे छै रोंगटा ठाढ़ भऽ जाइ छै जे हमरो मधेशमे हमरा जे छै से जनकपुर हमरा जे छै धनुषा जिलामे जेहन वीर पुरुषके जन्म भेलै, जिनकर जे छै से पहिचानके खतम कऽ देल गेलै, आइ हुनके द्वारा जे छै स्थापित देवडीहामे मेडिकल सेंटर जे हुनकर जन्मभूमि छै ताहिठाम जे छै हुनका नामसँ जे छै एकटा भवन बनायल गेलै। डॉक्टर लक्ष्मी नारायण झा जी के नामसँ हुनके गाँवमे एकटा जे छै स्मृति भवन बनायल गेलै। ई ई जे छै से अहाँके शहीद ई जे विभूति सब छै एहि देशके, एहि मने जनकपुरके एहि धनुषा जिलाके जे विभूति सब छै तिनका सबके जे छै से सम्मान कयल गेलै। ई यदि एकटा शब्दमे कहऽ पड़ै तऽ ई जे छै हम अहाँके कहब। 18 दिन में 18 महीना में जे उपेंद्र यादव जे काज नहीं कऽ सकलकै ओ 18 दिन में कऽ देलियै से कहि कऽ महतो जी के अभिव्यक्ति अबै छै। एकदम एकदम। कोन अहाँके आधार देखा की? रहलियै, आधार की? अहाँके देखा रहलियै 18 दिन के सरकार में अहाँके नागरिकता विधेयक लायल रही। एहि 5-7 लाख आदमी जे छै से अहाँके जे जन्मसिद्ध नागरिक के संतान छै ओ जे छै से अहाँके पढ़ऽसँ वंचित छै, ई उपचार कराबऽसँ वंचित छै, पासपोर्ट नहि बनाबऽ पाबि रहल छै, जाहिके कारणसँ एकरा विदेश जायमे जे छै से असुविधा छै। लऽ लेलकै तऽ? ई जे छै से अहाँके विधेयक लायल गेलै, लेकिन एहिठाम जे छै से एकल मानसिकता एकटा जे छै से एकल चरित्रके जे लोग सब छै ओ लोग सब ओहिके जे छै से मानऽवला ओहन लोग जे छै से ई अदालतके द्वारा जे छै से अहाँके अदालतके द्वारा जे छै एकरा रोकि देल गेलै। तऽ ई लेकिन जे लाभक छलै ओ सरकार ललकै विधेयक, विधेयकके अदालत रोकि देलकै। एहिमे जे छै से अहाँके सरकारके कोनो दोष नहि छै। ताहिके बाद अहाँ कहबै कि जब ई जे गोली चला कऽ संविधान बनेने रहै ओहि दिन जहिया संविधान जारी भेलै ताहि दिन जे छै समग्र मधेश जे छै से अहाँके या समग्र मधेशके की कहल जाय 50% देश जे छै अन्धकारमय रहै, ओ जे छै से अहाँके ओहन संविधानमे कॉमा फुल स्टॉप तक जे छै से संशोधन नहि करब कहऽवला के पी ओली अपने सरकारमे हमरा सबके दबावमे अपने जे छै से सरकारके कालमे ई संविधान संशोधन कार्यदल जे छै से बनायल गेलै। ई एकटा जे छै काज भेलै। अहाँके बुझल हत मधेश आंदोलनके टाइममे जे मुद्दा लगायल लोकसब रहै ताहिमे से 139 आदमीके मुद्दा फिर्ता लेल गेलै। जमा जे छै से 16टा केस छलै, जाहिमे जे छै से 14टा केस जे छै से पूर्ण रूपेण जे छै खतम कऽ देल गेलै। 2टा केस, एकटा महोत्तरी आओर एकटा कैलाली, ओहो जे छै से अहाँके प्रयास कयल गेलै जकरा जे छै से जल्दीसँ जल्दी माननीय रेशम चौधरी छूटै ताहिके लेल जे छै से प्रक्रिया कयल गेलै। आओर ओ जे छै से अहाँके प्रक्रियाके हमसब जे छै से अखनो निरन्तरता चाहै छियै। तऽ ई 18 दिन आओर 18 महीनामे जे छै से तुलना करू, हमरा तऽ ई गौरवके साथ कहै छै जे हम 139 आदमीके छोड़ेलहुँ। अहाँ जे छै से उपेंद्र जीके कहू जे की की गिनाबै छथिन, ओ की की केलखिन। कैलाली घटना के विषय उठान के लिए रेशम चौधरी के विषय अगर जे ईमानदारिता से पूछल जाए तो की प्रक्रिया सब चलि रहल छै, ओ छूटऽ वाला छै कि नहि छै? देखू, माननीय रेशम चौधरी के जेल में बंद केनाइ ई देश के दुर्भाग्य छै और राज्य के जे छै से विभेद नीति छै। ई 17,000 आदमी के जे छै मारऽ वाला प्रचंड जे छै देश के प्रधानमंत्री बनि जाय। ओकरे जे छै से ओही पार्टीके जे छै लोकसभा मुख बनि जाय, गृह मंत्री बनि जाय आओर ई देशके जे छै उच्च पद पर जे छै से विराजमान होइ। लेकिन जे छै से एकटा मधेसीके बेटा, थारूके बेटा जे अधिकारके लेल, पहिचानके लेल लड़लै, ओ जेलमे बन्द होइ छै। एहि देशके जे छै एहिसँ बड़का दुर्भाग्य कोनो नहि हेतै। जब माननीय रेशम चौधरीके जे छै से ससम्मान रिहाई करक छै। आओर ई मात्र जे छै से अहाँके लोकतांत्रिक समाजवादी पार्टीके नहि, एहि ई देशमे सम्पूर्ण पार्टीके, सम्पूर्ण नागरिकके, एहि देशके जनताके ई जे छै से अहाँके अभियान हुअके चाही। ई जनताके जे छै मुद्दा हुअके चाही जे माननीय रेशम चौधरी जे छै से छूटऽ पड़लै। ताहिके लेल जे छै से हमर सबके पार्टी एकदम जे छै से अहाँके काज कऽ रहल छै आओर ई दबाव दऽ रहल छै। नेताजी, एहन दबाव तऽ अपने ई टेलीविजन के माध्यम से दै छियै, मंच पर दै छियै, सरकार के दबाव कहाँ है? अच्छा, अहाँके ई बताबी जे जहिया जे छै से उपेंद्र जी सरकारमे गेलखिन, ओहिसँ पहिले जे छै हमरा सबके जे छै राष्ट्रीय जनता पार्टी नेपालके माननीय नेताजी सबके जे छै से कहै छलै जे अहाँ सरकारमे आउ, अहाँ सबके अयबै तऽ हमर सबके जे छै 2/3 भऽ जायत। हमसब ओहि टाइममे जे छै समर्थनो केने रहियै, लेकिन हमसब की केने रही, जहाँ रेशम चौधरी छूटऽ पड़लै, संविधान संशोधन हुअ पड़लै, लगायतके जे छै से अहाँके ई नागरिकता समस्या समाधान हुअ पड़लै, एहि देशमे जे छै से सबके अहाँके समानताके अधिकार भेटऽ पड़लै, हम जाबे तक जे छै से अहाँके ई प्रयास नहि करब ताबे तक हमसब सरकारमे नहि जायब। आओर ओही टाइममे जे छै उपेंद्र जी जहन राजपाके सरकारमे नहि गेलै राजपा, ताहिके बाद जे छै सपा सरकारमे गेलै आओर 18 महीनाके बाद अपमानपूर्ण तरीकासँ बहिर्गमन भऽ गेलै हुनकर। लेकिन हमसब जे छै अहाँके वेटमे रहलियै, जाबे तक हमर सबके मुद्दा मांग सम्बोधन नहि करब ताबे तक हमसब बाहरमे रहब। आओर हम इएह एकटा जे छै से मने हमरा सबके जे छै अटोट छै, इएह हमरा सबके दबाव छै जे हमसब जे छै से जाबे तक ओ मने मुद्दा फिरता नहि लेलकै, जाबे तक जे छै से संविधान संशोधनके कार्यदल नहि बनेलकै, जाबे तक जे छै से नागरिकताके विधेयक नहि लेलकै, ताबे तक हमर सबके पक्ष जे छै से अहाँके सरकारमे नहि गेलै। ई जे छै से अहाँके ई एकटा दबाव छै। ई जे छै से अहाँके मधेसी जनता आओर एहिठामका अधिकारवादी जनता, आदिवासी जनजाति जनता, ई सब आदमी जे छै से हमरा सबके पर विश्वास करऽके ई एकटा जे छै से अहाँके सबसँ बड़का मने आधार छै। समाजवादी पार्टी गठन भेलै, आब आगाँके नीति की छै? लोकतांत्रिक समाजवादी पार्टी जेनाही जे छै से अहाँके राष्ट्रीय जनता पार्टीके निर्माण भेल रहै, उएह जे छै से तर्ज पर एहि देशमे लोकतंत्र, देशमे समानता, सम्पूर्ण जे छै से एहि देशमे विभेदमे रहल जे छै से अहाँके जे लोकसभ छै तकरा सबके जे छै से समानता दिएनाइ, जे पहिचानवादी लोकसभ छै तकरा पहिचान देनाइ, एहि देशमे जे छै से विभिन्न राष्ट्रीयताके लोक जे छै से अहाँ छै तऽ ई विभिन्न राष्ट्रीयताके लोकके जे छै सबके जे छै से अपन अपन जे छै से अहाँके जेना अहाँके लिम्बुवान छै, खुम्बुवान छै, थारू छै, मधेसी छै, मुस्लिम छै, एहि सबके जे छै से अहाँके एकटा राष्ट्रीय राज्यके रूपमे जे छै स्थापित कऽ कऽ बहुराष्ट्रीय राज्यके स्थापना करी। ई जे छै एकल राज्य जे छै, एकल वर्चस्व जे छै, अहाँ ई देखबै जे ई देशके संरचनामे अहाँके केंद्रीय संरचनामे 100 परिवार एहि पूरा देश पर हावी छै, चाहे जे छै से ओ ब्यूरोक्रेट्सके रूपमे होइ या जे छै ओ पोलिटिकली रूपमे होइ या जे छै से ई फॉरेन सर्विसमे होइ या जे छै से अहाँ जतऽ जतऽ उच्च निकायमे देखबै ओ 100 परिवारके मात्र जे छै से वर्चस्व छै। तऽ ई पूरा जे छै से समग्र समग्र देशवासीके जे छै से अहाँके एहि देशमे जे छै से अपन जे छै स्वामित्व होइ, एहि देशमे जे छै से पहिचान भेटै, देशमे अधिकार भेटै, से जे छै से अहाँके मेन उद्देश्यके साथ ई अहाँके लोकतांत्रिक समाजवादी पार्टीके स्थापना भेल छै। काल्हि खन एकटा अभिव्यक्ति एलै उपेंद्र यादवके, लोकतांत्रिक समाजवादी पार्टीसँ जब निर्वाचनसँ आधिकारिक रूपमे पत्र भेट गेलै तऽ एकटा अभिव्यक्ति एलै कि जसपा फूटल नहि छै, किछु रास्ता भोतलायल व्यक्ति सब अलग भऽ गेलै। ई उपेंद्र जी के जे छै से अहाँके आबऽवला चुनाव देखेतनि जे मांग मुद्दा ककरा साथमे छै आओर जे के जे छै से सत्ता भत्ताके लेल छै। ई सब जे छै से अहाँ एहि सारा बातके जवाब जे छै कनिक दिनके बाद जे छै से अहाँके भेटऽवला अइ। अहाँके उपेंद्र जी पर बहुत ज्यादे भरोसा केने रहै एहिठामका मधेशके लोक। अहाँके पहिल संविधान सभामे हुनका 54टा सीटके जे छै से 54टा सांसदवला जे छै 54टा जे छै से अहाँके हुनका जे छै से अहाँके संविधान सभा सभा सदस्यवला नेता बनायल गेल रहै, लेकिन हुनकर अपन जे छै से क्रियाकलापके कारणसँ मात्र 11 आदमी जे छै हुनका लग रहि गेलै। लेकिन ओ जे छै से फेरसँ फेरसँ जे छै से अहाँके रिवाइव करैत गेलखिन, लोकके विश्वास दिअबैत गेलखिन जे हम जे छै से अहाँके अपन जे छै पुरना चरित्रके जे छै से आब छोड़ि देने छी, हम जे छै से अहाँके समाजवादी चरित्र जे छै लोकतांत्रिक चरित्र आओर पार्टीके भीतरमे लोकतंत्रके स्थापना करब। एहि देशमे जे छै से जेनाही अधिकारके बात करै छै तेनाही पार्टियोमे जे छै से अधिकारके स्थापना करब, से कहि कऽ जे छै से संगठित तऽ केलखिन, लेकिन कनिके दिनमे जखन जे छै से एहि बेरके चुनावके बाद हिनका फेरसँ पावर भेटलनि तऽ ई पुरनके पारामे रिटर्न भऽ गेलखिन, जकर जे छै से प्रमाण छै जे हिनकर पार्टीमे 17टामे जे छै 11टा सांसद सहित जे छै से पार्टी फुटैत रहै। ई जे छै से अहाँके सबसँ बड़का प्रमाण छै। आइ जे छै जे ई कहै छथिन चोटिए गएको छ केही जना, आइ कनिके दिन देख लिअ जे छै से तत्काले हुनकर जे छै ई विधेयक यदि फिरता नहि अबै छै तऽ ओ कए आदमी रहि जाइ छथिन आओर कएटा जकरा जकरा जे छै से प्रलोभनमे पारिके लऽ गेल छथिन जे हम तोरा कैबिनेट मिनिस्टर बनेबौ, तोरा जे छै से अहाँके पशुपति विकास कोषके जे छै सदस्य कंटिन्यू करा देबौ, तोरा भाइके जकरा कहने छथिन तोरा राज्य मंत्री देबौ, आइ जे छै से हुनका सब जाइत मंत्रिमंडलमे ताहिके बाद देखथिन जकरा जे जे कमिटमेंट केने छथिन ओ कमिटमेंट वाला सब कतऽ रहै छै। अच्छा, एकटा आरोप लगै छै उपेंद्र यादव यादव ग्रुप, महंत ठाकुर झा ग्रुप, ई की छै ग्रुप? यदि से रहितै, मानि लिअ से रहितै तऽ आइ जे छै से उपेंद्र जीके पार्टीसँ उपेंद्र जीके टिकट देल जे छै से जीत कऽ आयल जे छै से अहाँके माननीय उमाशंकर अरगरिया, ओ हमरा सबके साथमे छै। तत्काल जाहि टाइममे पार्टी हुनकर फूटि रहल अइ ताहि टाइममे पार्टी फोड़ऽवला जे छै डॉक्टर सुरेंद्र यादव, प्रदीप यादव, अहाँके रामबाबू यादव, रेणु यादव, अहाँके जे छै उमाशंकर अरगरिया यादव, ई सम्पूर्ण यादवे हुनका जे छै से छोड़ि कऽ अबैत रहै, तऽ केना जे छै से ओ सब यादवके लीडर छथिन। किछु लोकके लगै छै जे छै से ओ यादवके लीडर छथिन, लेकिन वास्तविकता से नहि छै। ओ जे छै से अहाँके अपना जे छै से बेनिफिटके लेल, अपना स्वार्थके लेल ओ जे छै से अहाँके न जातिके जे छै से नेता भऽ पेलखिन, नहि जे छै मधेशके नेता भऽ पेलखिन। हुनकामे परिवर्तन लाबऽ पड़तै, हुनका जे छै से समावेशी चरित्र बनाबऽ पड़तै। तऽ हम जे छै से अहाँके ई मानिते नहि छियै जे उपेंद्र जी यादवके लीडर छथिन। ठाकुर जी पर सेहो आरोप लगै छै ने समधि वाला। आब ओ हेतै नहि, आब ओ होइ छै समधि हुनकर जे छै से कैपेबल रहै, ओ अपना समधिके यदि अहाँके प्रदेश प्रमुख बनेलखिन तऽ अहाँ देखू जे छै से ओ एहि देशमे कए बेर मंत्री जे माने मंत्री रहि चुकल जे छै, 3-3टा मंत्रालयके मंत्री रहि चुकल, एहि देशके जे छै से मुख्य सचिवके प्रतिस्पर्धी रहथिन ओ, हुनका मुख्य सचिव नहि बनायल गेलै ताहिके चलते ओ रिजाइन कऽ के आयल छथिन। ओ एकदम कैपेबल लोक छथिन। हुनकर जे छै से ई डिसीजनके बारेमे यदि केओ आङ्गुर उठाबै छै तऽ ओ सरासर जे छै से अहाँके अन्याय हेतै आओर ई संत नेताके जे छै से अपमान केनाइ हेतै। प्रदेश 2 मे आबी, प्रदेश नंबर 2 मे किछे दिन पहिले महंत पक्ष के हटा देल गेलै, बड़ा बेइज्जत कर ई जे छै ने ई बात, ई जे छै महंत जी के पक्ष के लोक के बेइज्जत नहि छै, ई समग्र मधेश के, समग्र 2 नंबर प्रदेश के जनता मतदाता जे जे छै अहाँके ई चाहने छलैए जे ओ सपा आओर राजपा मिलकऽ जे छै से ई सरकार चलबै, ई मधेश सरकार होइ, मधेशके जे छै से विकास होइ, ओहि सब आदमीके जे छै अपमान छै। ओ व्यक्तिके, ओ मन्त्रीके अपमान नहि छै, ओ महंत ठाकुर पक्षके अपमान नहि छै, महंत ठाकुरके अपमान नहि छै, ई एहिठामका वोट देबऽवला समग्र जे छै से वोटरके अपमान छै। अहाँके याद हैत जाहि टाइममे जे छै से अहाँके मांग मुद्दा सम्बोधन नहि हैत तऽ हम सरकारमे नहि जायब, केन्द्रमे कहऽवला जे छै से राजपा माननीय महंत ठाकुरके नेतृत्ववला जे छै से पार्टी सरकारमे नहि गेलै, तैयो जे छै से अहाँके उपेंद्र जी सरकारमे गेलखिन आओर 18 महीना तक ओहि सरकारमे रहलखिन। लेकिन ताहिके बादो हमर सबके जे छै से आदरणीय नेतृत्व महंत ठाकुर राजेंद्र महतो जी ई सब जे छै से अहाँके हुनका पार्टीके जे छै से अहाँके से समर्थन वापस नहि लेलखिन। तखन चाहिते तऽ अहाँके जे छै ई सरकार दुनू प्रदेशके खसि पड़तै, हमसब कांग्रेसके मुख्यमंत्री बनाकऽ जे छै से एहिठाम सरकार बना सकै छै, लेकिन हमसब एहि 2 नंबर प्रदेशके जनताके मतके, मतदाताके मतके जे छै सम्मान करैत जे अभिमत देने रहै जे दुनू एहि प्रदेशमे जे छै से दुनू मिलकऽ सरकार बनाउ आओर केन्द्रमे जे छै से अधिकारके लेल लड़ाइ करू, तऽ ओहिके जे छै हमसब निरन्तरता देलियै। लेकिन एहिसँ जे छै से उपेंद्र जीके लीडरशिप, एहिसँ जे छै उपेंद्र जीके ई देखा रहल छै जे ओ मने ककरा लेल, ओ यादवके लेल करै छथिन या जे छै से ओ समाजके लेल करै छथिन या ओ मधेशके लेल करै छथिन। हम अहाँके ई कहब जे ई उपेंद्र जी ककरो सगा नहि छथिन, एहि बातसँ प्रमाणित होइ छै जे ओहिठाम जे छै से अहाँके सरकारमे हुनका माने जाके मौका नहि भेटलै दोबारा, ताहिके कारणसँ जे छै एहिठाम अभिमतके ओहिमे जे छै से कि यादव मतदाता नहि छलैए अहाँके जे छै से हटाबऽवला जे एहिठामका जे छै से नेता सब जे हटल छथिन, जिनका हटायल गेल छै, ओहिठाम जे छै से मात्र मतदाता जे छै से ब्राह्मण छलै, ठाकुरजीके मात्र मतदाता अथी मत देल तऽ लोक नहि छलै। ओ जे अपमान भेल छै ओहिमे जे छै से अहाँके यादवोके अपमान भेल छै, ओहिमे जे छै अहाँके साउजियोके अपमान भेल छै, ओहिमे जे छै से दलितोके अपमान भेल छै, ओहिमे जे छै वैश्यके अपमान भेल छै, ओहिमे समग्रके अपमान भेल छै। जे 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 छै से मत दऽ कऽ हमरा सबके जे छै से तत्कालीन जे छै जे जितेन्द्र सोनल जीके अहाँके जे छै से लगायतके जे मंत्रीजी सबके जिनका सबके हटेने रहै हुनका सबके जे सबके मत देने छै ओहि सम्पूर्ण मतदाताके जे छै से अपमान भेल छै। प्रदेश नंबर 2 में एहन किसिमके घटना भेलै, एक साथ जुड़ल एकटा सरकार बनेने, नहि नाम देबऽ सकलकै, नहि राजधानी देबऽ सकलकै, लूट खसूटके एकटा ठाउँ बना देने छै। प्रदेश सरकारके जे छै अकर्मण्यता छै, एहि प्रदेश सरकारके मुखियाके जे छै से अहाँके अकर्मण्यता छै। ई जे छै से अहाँके अकर्मण्य सरकार छै। ई जे छै से अहाँके मने ई जनतामुखी जे छै से काज नहि करऽ सकलै, ई जे छै अहाँके मतदातामुखी काज नहि करऽ सकलै, ई अधिकार आओर पहिचानमुखी काज नहि कऽ कऽ ई मात्र जे छै से अर्थमुखी काज केलकै। ताहि दुआरे जे छै एहि सरकारके आबऽवला जे छै से समयमे जे छै से अहाँके एकर जे छै मूल्य चुकाबऽ पड़तै। एहि सरकारमे तऽ अपनहुके पार्टीके जे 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 छै से अहाँके गलत केने छै तकरा जे छै से मूल्य चुकाबऽ पड़तै। हम ई नहि कहै छी जे हमर सबके पार्टीके लोक बहुत नीक केने हेतै, लेकिन ई जे छै से हमरा सबके तरफसँ आयल जे लोक छलै तकरा सबके ई मने अधिकांशके लगलै जे आब हमरा जे छै से ओहिठाम गुंजाइश नहि अछि, ताहि दुआरे जे छै से अहाँके लूट खसोट करऽ लए जे छै एखनो जे छै अहाँके एहि सरकारके मे निरन्तर जे छै से रहि गेलै, निरन्तरता देलकै तऽ के जे छै से ओहनके पृष्ठ पोषण करै छै, के जे छै से अहाँके लूट खसोट करऽवलाके जे छै से अहाँके मने ककर बरदहस्त प्राप्त छै से अहाँके एखने देखा रहलियै। आओर ई जे छै से एहि सरकारके निरन्तरता देखा रहलियै। जे बढ़िआँ काज करै छलै, जे नीक काज करै छलैए ओ जे छै से अहाँके सरकारसँ बहिर्गमन भऽ गेलै, बाहर चलि गेलै। आओर जे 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 छै से अहाँके जकरा जग पर उपेंद्र जीके जे छै से राजनीतिके उत्थान भेल छै, जकरा जे छै से जकरा लाश पर जे छै से अहाँके उपेंद्र जीके जे छै से पहिचान भेटल छै रमेश महतो जी, ओहि रमेश महतोके हत्यारा पार्टी के जे छै से अहाँके सरकारमे जे छै मधेश सरकारमे लाबि देलखिन। आओर जाहि ओहि टाइममे 2064 मे जे पार्टी जे छै से अहाँके हत्या केने रहै ओएहके जे छै से सरकार या ओहि मंत्रिमंडलके पहिल कैबिनेटमे जाहिमे उपेंद्र जी स्वयं उपस्थित रहथिन ताहिमे से जे छै से रमेश महतोके हत्याराके मुद्दा फिरता लऽ लेल गेल छै। ताहि से सारा चीजके जे छै हुनका जवाब देबऽ पड़तै। ई संविधान जारी करऽवला दिन जे सरकार संविधान जारी केलकै अहाँके सुशील कोइराला नेतृत्वके सरकार, जाहि दिन जे सर जहिया जारी भेलै तहियो जे छै वीरगंजमे जे छै 5-5 आदमीके हत्या भेलै। ओहि हत्याराके जे छै से प्रतिनिधित्व करऽवला जे छै से अहाँके व्यक्ति प्रतिनिधित्व करऽवला नेता जे छै मधेश सरकारमे शामिल कऽ देलखिन। ओहि सम्पूर्ण चीजके जे छै एहिठामका जनता के हुनका जे छै से जवाब देबऽ पड़तै। प्रदेश 2 मे मंत्री परिवर्तन भेल संगे महंत पक्ष के चुप्पी, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी गठन होइत धरि के चुप्पी अखुनतो जारिये छै। एते अपमान के बावजूद उनकरे पार्टी के नेता सबके अपमान भेलै तैयो चुप्पी जारिये छै। आगामी रणनीति की छै? नहि नहि, ई पार्टी के अपमान या जे छै ओ व्यक्ति के अपमान नहि छै। हम पहिले एहिठामका जे छै मतदाताके अपमान छै आओर एकर जवाब जे छै से मतदाता अपनेसँ देतै, ताहि दुआरे हमरा सब जे छै से चुप छी। तऽ लोकतांत्रिक पार्टी जे अखन जे नया गठन के लिए प्रदेश 2 के विषय में रणनीति की लेने छै आगामी? ई अधिकार पहिचान लोकतंत्र समाजवाद या जे छै से अहाँके प्रदेश 2 में आओर या जे छै से अहाँके पूरा देशमे जे छै से पूरा देशके लेल जे छै से अहाँके इएह जे छै से हमरा सबके उद्देश्य छै जे एहि देशमे रहल शोषित पीड़ित उपेक्षित अपहेलित अपमानित समग्र सम्पूर्ण जे छै से नेपाली जनताके जे छै से नेपालमे रहऽवला रहऽके लेल जे छै से सम्मानके साथ अधिकारके साथ मने एहिठाम जे छै से सर उठा कऽ बाँचऽ सकै जीवऽ सकै तेहन जे छै से हमरा सब जे छै से समाजके परिकल्पना केने छै, ओहन समाजके निर्माण चाहै छै। आओर ई पार्टी जे छै जे लोकतांत्रिक समाजवादी पार्टी एहि देशके जे छै से निर्णायक पार्टी होइ, एहि देशके वैकल्पिक पार्टी होइ आ सम्पूर्ण जे छै से अधिकारवादीके जे छै से स्वामित्व ग्रहण करऽवला पार्टी होइ, से हमर सबके जे छै से अहाँके पार्टीके लक्ष्य आओर उद्देश्य छै। हमसब अन्तिम अन्तिममे छी, जनताके एहि माध्यमसँ कहि सकै छी जे लोकतांत्रिक समाजवादी पार्टी गठन भेलैए ओहिसँ जनताके की एकटा सन्देश देबऽ चाहै छी अपने? हम अपनेके समग्र जे छै से अपनेके माध्यमसँ ई श्रोताके जे छै से आग्रह अनुनय विनय करय लए चाहबै जे अपने सब मुद्दाके साथमे छियै। हमसब जे छै से एहि देशके जे छै शोषित, पीड़ित, उपेक्षित, अपहेलित, अपमानित सबके जे छै से जे अधिकार विहीन जे छै पहिचानवादी सब छै, जे अंगीकृत नागरिक सब छै, जे जे छै शोषण पीड़नमे पड़ल छै, तकरा सबके जे छै से अहाँके राजनीतिक समानता, नागरिक समानता आओर ई नेपाली जनता माने एहि नेपालमे रहऽवला समग्र नेपालीके जे छै से सरह जे छै से हमहूँ सब जे छै से अहाँके बाँचऽ पबियै, जीबऽ पबियै, ताहिके लेल जे छै से ई लोकतांत्रिक समाजवादी पार्टीके स्थापना भेल छै। ई अहाँ सबके हरेक सुख दुःखमे जे छै से साथमे रहतै, अहाँ सबके आदेशके जे छै से पालन करतै, अहाँ सबके जे छै से अहाँके हितके चिन्ता करतै, हितके जे छै से साथमे हरदम जे छै से अहाँके रहतै। से जे छै से तही उद्देश्यके साथ अहाँके लोकतांत्रिक समाजवादी पार्टीके जे छै निर्माण भेल छै। आओर एहि ई जे छै से ई ई ई जे छै से जाबे तक ई लक्ष्यके प्राप्ति नहि हेतै ताबे तक हमसब जे छै से अहाँके लड़ैत रहबै, हमसब जे छै से अहाँ सबके साथमे रहबै। नया पार्टी गठन भेल, अब एते व्यस्त समयके बावजूद हमरा सबके समय देली, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद अपनोके, नमस्कार। टुडे टॉक आजुक लेल एतबे, हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।